कुटुम आवे वाला है, एको राति मंगरुआ के टेंशन छै कि बाजार जेबै नाश्ता पास्ता आनबै, एको राति जे करिए हमिये करिए। हैं ने अंगरो आर ने बटार लके ई ने कुर्सिया लगा के रखे छियै। मंगरुआ रे बौआ, मंगरुआ कतऽ गेलै? मंगरुआ हाँ बाबू, घरे में घुसल रह तू हरदम। अरे बुझली? की भेला कन? कनी काज टेम भागल जाय, कुटुमो आवे वाला है रे। टाइम भऽ गेल तऽ कुटुम आबे तऽ तू देखभाल कर, हम जाइ छी अखन। देखी देखी दे, अरे सार बहिन के देखे ले लो, तू भागि रहल छी रे। अरे बहिन के हम कोनो ठेका रखने छियै, तू अपन देखै आ। ए पागल छले, गाँव समाज की कहत? के कथी है में नाश्ता? आ, नाश्ता रे पैक कर दही, आबे कुटुम। कहाँ तक गेले हन कुटुम? कहने रे, हम फोन केने रहियै, हमे आ रहल है चौक पे है। ठीक है तऽ जल्दी देखा गन रास्ता। आ जल्दी करिया बोली। हैं? जल्दी ओरिया जा पड़ी अब। हाँ तो देखू ना अब- चौक चौराहा पे होते तऽ लेने या साथे। हाँ ले, आ बुच्ची कहीं जल्दी कपड़ा आर किन ले ठीक, बोली। तैयार हुआ होइले। कुर्सी आर लगा बढ़िया से पोसा पोसी चाय आर बना के दिया। ठीक है। ठीक हो जा छी हम देखो। देखा चौक पे देखा। ठीक हो जा छी हम। ठीक ठीक। मिजाज में रहे के है। हाँ तो बुझलियै हाँ। बौआ? हाँ। तू ठीक छे ना? हम ठीक छियै। हाँ एकदम। जे देख ससुरा तोरा कारण कितना घटक घूर गेल। कथी ले? देखे ना तोरा रूप रंग देख कऽ ससुरा कही के कहू टाइट में रही है। टाइटे। टाइट में छै ना रे? हाँ। आ, ई बार फेल न होय के चाहिए। ठीक छै। अगर मान ले जे लड़की वाला तोरा देखतौ, लड़कियो देखिए तूहू देखिए। हाँ। नाम कहतौ तो अपन नाम कथी कहबही? रे झखरू महतो। झकरू महतो। हाँ, आ बाप के नाम? झुनझुन। ए, झर्री महतो। झर्री ससुरा महतो। कही, हैं? बाप के नाम झर्री महतो आ तोहर नाम झखरू महतो। अरे हमर बेटा के होतै बियाह, यहाँ रुकू ना, भाड़ा लेम कि यही ना से जा रहे हैं। हमर बेटा के होतै बियाह कि डीजे बाजा बजतै, हमर बेटा के होतै बियाह कि डीजे बाजा बजतै, उमे होतै वीर के जे डांस कि शादी में डीजे बजतै। अहूँ नचबै ना? नचबै ना। हाँ, करकरा देबै के के कबरा डीजे लेबै, डीजे को लेबै, चलू कोनो वाला तै। नाश्ता आर के जोगाड़ कर लेबै, सब चीज के कर लेबै। आ तऽ आला छी। ए, बता कही के। अहाँ बता छियै ये। अहाँ बता छी। अहाँ बता छियै, देखा के चले ने। अहाँके नहि अहाँ बुझलियै? जानी धरे छियै। जी जी, ए, हम सवारी हमर जा रहल हन आगे आगे। सवारी दा छै तऽ ओहि दा के न जेबै यौ कि बुढ़वा सबके धक्का मार के जेबै? आँय? सुझाइया नहीं है। अहाँके सुझाइया? आँख दौड़ी भोग देब हम। अहाँके आँख में लाठी घुसा देब, जाते ने उड़ू, बुझलियै? अच्छा ई सब बात छोड़ू, अहाँ हमरा कहे के मतलब ए, हमरा बिंदेखलपुर जाए के है। बिंदेखल तऽ पूरी है छै। ए है। हाँ यौ। रसगुल्ला बाबू के घर। रसगुल्ला बाबू तऽ हमिये छियै। आ, तोरी के देखियौ देखियौ देखियौ। अहाँके की नाम भेल यौ? झर्री महतो। ओ झरी महतो यौ। जी जी। ए जा अहाँके तऽ अथी करैत रहियै कि टाइम कखन एतै देखियौ। देखै लए। समझ छियै यौ। हाँ यौ, समझ छी। जय राम जी की, जय राम जी की, जय राम जी की, जय राम जी की। समय दियौ, अयो हगा जतियौ, हगा जायत। हगा जा। अयो समय जते हगवा देबै अहाँ। आ, एके बेर पेट दाबि दै छियै, उठा दै छी। खुशी में। खुशी में। की समय आ समधिन केहन छै बताउ ना। आ समधिन तऽ एकदम चकाचक। समधिन के लऽ के एतियै ने तऽ लाइनो आरी मारतियै ने। बाबू। आँय? हमरा बियाह हिनकरे से करेबो। अच्छा ससुरा कही के। की बोले ई छै सब? यौ? ई के लड़का है यौ? एहन ना लड़का है बताउ, झकरू। बुढ़वा से बियाह करतै? ना ना। आयो आयो यौ, अहाँके देखाय ने चश्मा पीन लै छै तऽ हीरो बुझै छै अपना जमाना की? आँय? नहीं नहीं। आ कहलू चलू चलू, हाँ, नहीं, ई कहलकै हाँ। जे इहे छथिन लड़की के बाबू। ओ ई कहलकै। हाँ, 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 हम इहे छथिन। इहे छथिन। हाँ, तऽ चलू, चलू चलू, समझी। चलू। की कहू चलू, आबै आर में कुछो दिक्कतो भेल? दिक्कत कहाँ भेलै? हाँ। ए, सवारी न मिललै। आ कहलू ए बोलेरो वाला के कहलियै, उ बयाना फेर देलकै। बोलोरो वाला नहि छै, बोलोरो होइ छै। आ उहे उहे। हाँ। आ होपारी वाला? होपारी नहि, ई चप्पुल कहै छै। ना, होपारी होपारी। सोपारी सोपारी सोपारी। हाँ। ओ। तब जे है से मनोज के धैली हम। ई आयो समय आँय? आगाँ भरि गाँव में गाड़ी नहि मिलल तऽ अहाँ साइकिल से खता। अहाँ भाड़ा पर ललियै हन, भाड़ा पर। ओ भाड़ा पर चलू आब। चलू, चलू, भाड़ा चलू। तारा छौ। आ कहलू की? हाँ। चलू जल्दी तेजी में चलू। चलू तऽ आब आब कते दूर होतै। आ गेलियै। बुझियौ तऽ हमर बाबू केहन कंजूसा है। कहलियै ओ बाबू कुर्सी लऽ ला 4 गो 5 गो नया नया, आ से कुर्सी नहि लेलकै हन। ई टुटलाहा कुर्सी कर कुटुम्ब के जे देतै तऽ बेजतिये वाला बात ना होतै, आ से नहि सुनलकै हन। हमरा की है बेजती उ ना होतै। देखा तऽ ई सरलावा टुटलावा कुर्सी कहलकै हन ये लगा। आँय घर दुआर बने ने है, गाड़ी घोड़ा खरीदने है, लेकिन घर कुर्सी नहीं ले है जे कोई पर पाहुन एतै तऽ बैठतै बढ़िया से। हमरा की है आबे तऽ आबे दियौ, हमरा ऐसे नहीं कहत, हम लगा दै छी अपन। के व्यवस्था बोलू ना। करियौ, नाश्तो पानी। ये है अपन दुआर छै। हाँ ये अपने दुआर छै, हाँ, सब हाँ। पलट अपने है। जाओ। हाँ हाँ बुझियौ। बउआ मंगलवा रे। ओ बाबू प्रणाम प्रणाम। हाँ, प्रणाम। हाँ, हाँ, हाँ। बउआ हाँ बैठू बैठू। हाँ। खाली तकली करी के पानी हारी देबी। एना मारे कर कुटुम्ब के सामने हैं, खाली बेइज्जती करत। जल्दी। बैठू ना अहाँ सब कैला बैठू ना। बैठू। कोनो दिक्कत उक्कत नहीं ना भेल अहाँ सब? नहीं, नहीं, सरकार, ना। बढ़िया से एलियै हन ना? ना, ना, बाबू एकदम बैठू। बढ़िया से। बैठा बाबू। गोहे अच्छा ठीक है, ठीक है। ठंडा में लगाऊ ना, ठंडा में रह लगाऊ। दियो ना समझ रह दियो, हाँ। कुछ दिक्कत अपने है। अच्छा। कोई कुछ न ल देते। हाँ। दे बुआ बढ़िया से। लिया पाहुन भर के लिया। अच्छा ठीक है ला। भुसकार में से पानी निकाल लिए। ना हाँ। समय दुकानी है ना गर्दा पड़ लोटा गई। सब जे छलै ना छज्जी पे धार छलै। अच्छा, अच्छा, हाँ, उहे लोटा मारू ना उटा में होतै। आराम आराम से मारू ना। कोनो दिक्कत ना ना दिक्कत के बात ना है। हाँ। आप जाओ। है ई सब ना खाना बना। ठीक है। घंटा तो जमा जाओ।